हम गरीब छी जकर मजाक मिथिलावासी खूब अहाँ सब उड़बै छी, लेकिन हम खुशनसीब एतेक छी, अहाँ सबके बता दी जे मैथिली ठाकुर जी के चुनाव जितला के बाद मैथिली जी के लेल जे हम अपन निष्पक्ष भाव से ईमानदारी से काज केलहुँ, ओकर नतीजा रहल जे मैथिली जी के चुनाव जितला के बाद अलीनगर, दिल्ली, पंजाब, गुजरात, महाराष्ट्र, कलकत्ता, बिहार, पटना, कतेको एहन जगहसँ पत्रकार, समाज सेवी सब, मैथिली जी के फैन सब, जिनका से मैथिली जी के बात नहीं भ पेले, ओ सब आदमी हमरा फोन कऽ कऽ शुभकामना देलथि और एके गो बात कहलथि, जे पी अहाँ चुनाव से पहले से कहै छलियै मैथिली जीतते, विरोधी एड़ी चोटी के जोर लगा लेलके, गारि तक पढ़लके, लेकिन अहाँ कखनो एक बेर मनोबल टूटा नहीं देलिए, हमेशा मनोबल बढ़बैत रहलिए और हमेशा कहलिए जीत भ जेतै मैथिली के, मैथिली जितबे टा करतै। अहाँ के मुंह में साक्षात सरस्वती के वासना या आइ मैथिली जीत चुकल या। बंधुवर, जतेक फोन आयल हन, लोक सब हमरा शुभकामना देलथि हन, बधाई देलथि हन, एहिसँ बहुत खुश छी, बहुत अपना आपके खुशनसीब समझै छी जे किनको काज हमहूँ चलि एलियै, केओ आदमी हमरो पर भरोसा केलखिन और हमरा कहलथि जे चुनाव में अहाँ मेहनत करू। हम चुनाव में मैथिली जी के लेल मेहनत केलहुँ। सोशल मीडिया प्लेटफॉर्म के माध्यम से जे जिम्मेदारी हमरा देल गेल छलै ओकरा बखूबी नीक जकाँ निभेलहुँ और अंततः मैथिली के जीत जे छै से भेबे टा केलनि। तऽ अहाँ सबके कहब, मजाक नहि उड़ाबू, कखन ककर दिन बदलि जाइ छै ई कियो नहि कहि सकैया। अपने तमाम मिथिलांचलवासी के सेहो धन्यवाद और अलीनगर जनता के जे अपने सब मैथिली के जिता कऽ मिथिला के नाम इतिहास में दर्ज करेलहुँ। एनाहिते प्यार आशीर्वाद बनेने रहू निरंतर, आब अलीनगर के चौमुखी विकास हेतै।